गैर तऽ एते पढ़े के मन देख रहल छी हमरा पीछा में बैन। हेलो गुड मॉर्निंग, तऽ की हाल चाल। कुशवाहा ब्लॉग चैनल में अहाँ सबके स्वागत है। और जे सब भी ब्लॉग के यूट्यूब पर देख रहल छी चैनल के सब्सक्राइब कऽ देबै, अगर फेसबुक पेज पर देख रहल छी पेज के फॉलो कऽ देबै। अजुका ब्लॉग में अखन देख रहल छी हम अंगना में छी और ई छै हमर बरामदा और बाकी और आइ की की हेतै सब चीज देखबै छी अजुका दिन में। तऽ बनल रहै ब्लॉग में, ब्लॉग के ज़्यादा से ज़्यादा शेयर कऽ देबै। तऽ अभी हम जा रहल छी खेत, खेत में हेतै घास कटैत कहीं, तऽ वएह देखे दुआरे तऽ चलू अहूँ सबके देखबै छी कि घास। अभी हम बांध से नीचा टपि रहल छी, देख रहल छी कते ऊँच बांध छै और ई बांध से नीचा जाकऽ चलै छी खेत में। और एम्हर देख रहल छी गहूँम में पानि देने छै और बाकी जा रहल छी खेत में, एकदम नुका कऽ जा रहल छी कि अगर हेतै तऽ पकड़ेतै। देख रहल छी पूरा राहरि बाटे एकदम नुका कऽ जा रहल छी, कहीं अगर घास बाली हेतै तऽ पकड़ेतै, लेकिन उम्मीद नहि बुझा रहल यऽ कि खेत में हेतै। पूरा एकदम छुपि कऽ जा रहल छै तैयो नहि पकड़ाइ छै। एते नुका कऽ जेबै तैयो नहि ओ पकड़त। केना ओकरा सबके पता लागि जाइ छै कि अबै वला है खेत वला, या जे टाइममे काटत ओहि टाइममे अहाँ पहुँचबे नहि करबै। देख रहल छियै खेतमे तऽ चलि एलियै, बाकी एतऽ कोइ नहि छै। आ देख रहल छी ई सब जाइ छै केना, ई पूरा काँटके तारसँ घेरल है, लेकिन एकरा देखियौ ई की केने है, उठा देने है। एहि बीच बाटे घुसतै आ तब जेतै आ घास कटतै, फेर एहि बाटे निकलतै। एते घेरल है पूरा काँटमे, अगर एहिमे फँसतै तऽ पूरा कपड़ा उपड़ा फाटि जेतै, अगर देहमे सटि गेलै तऽ चिरा जेतै, लेकिन तैयो एहि बाटे घुसतै। हमहूँ घुसै छी एहि बाटे और देखबै छी अन्दर खेतमे। देख रहल छी घास, देखियौ घास तऽ कटबे करै है, राहरिके गाछके देखियौ बकरी लए काटि कऽ लऽ गेल है। एहि सबमे पूरामे छलै मौसरी, देख रहल छियै मौसरीके गाछ सब छै, पूरा खेत छलै। देख रहल छियै पूरा छील छालि देने। और बाकी मोहबनी सबके गाछ छै। देख रहल छी पूरा घेरल छै। बाकी एम्हर देखियो रहल छी घेरो तोड़ि देने, पूरा एहिमे आओत आ पूरा छील कऽ चलि जायत। पता नहि कोन एहन टाइममे अबै छै, जखन अबियौ तऽ एकोटा नहि मिलत। लेकिन परसू खुमा एगो रहए पकड़ायल ओहि नाव वाला खेतमे, देखो नहीं है पिछला ब्लॉग में। पूरा राहरि ताहरि पूरा काटि कुटि कऽ लऽ जायत बकरी तकरी लए। और दोसर खेत में चलै छी और देखबै छी अगाड़ी। एम्हर देखियौ अइके तऽ पूरा घेरे तोड़ि देने छै घास कटैके चक्करमे। देख रहल छी इहो खेत में पूरा में खेसारी छै छीटल, लेकिन अबै है पूरा। देख रहल देखियौ पूरा एहि सबमे से छील छील कऽ लऽ गेल। गैर तऽ एते पढ़ैके मन करैत रहै, लेकिन की पढ़ियै, गैर से होइ तऽ है नहि कुछो। देखियौ ई आइ काल्हिमे केने है घास पूरा। देखियौ कते नीक नीक मौसरीके गाछ सब छै, लेकिन औते आइके पूरा ई काटि कऽ लऽ कऽ चलि जेतै। देखियौ सबमे पूरा ई छील छालि कऽ लऽ गेल छै पूरा। ई सब आइ काल्हिमे छिललकै। ओहि दुआरे एकरा सबके चक्करमे गाछ रोपलियै, गाछोके की करै हँसुआ भिड़ा कऽ काटि दै। देखियौ कते मौसरी छलै, ई पूरा छील कऽ लऽ गेलै आइ काल्हिमे। ई सब पूरा आइ काल्हिमे छिललकै। एकरा सबके माल खा लेतै तऽ हमर काम भऽ जेतै, छिटलाहा सबटा हमर मेहनत ऊपर भऽ जेतै। एकरा सबके तऽ माल खाइ दुआरे हमसब बाग करै छी। इहो खेतमे देख रहल छी एकोटा मौसरी नहि हुअ देने, सबटा छील कऽ लऽ गेलै। अहुओ देखै छियै तार है एनाहिए कऽ देने, एहि बाटे औतै सब काटि कऽ लऽ जेतै। तो अब जाइ छी गाम पर, अइया तऽ नहि मिलल, एकटा और खेत है ओहिमे देख लै छियै, तब जाइ छी गाम पर। बाकीके और देखायब अगाड़ी ब्लॉगमे की की होइ छै आइ। तऽ अभी छी हम अपना घर पर और ई देखियौ की कऽ रहल छी। देखियौ ई की छै, ई छै बथुआ के साग और ई बिरिया लए मुट्ठी बना बना कऽ जमा कऽ रहल छी। तऽ एकर बिरिया बनतै, तऽ एकरा मुट्ठी जमा कऽ लै छी, ओहिके बाद मिलै छी। अभी इहो खेत देख लेलियै आओर जा रहल छी अखन गाम पर। खानो नहि खेने छी तऽ जाइ छी गाम पर, खाना खेबै, ओहिके बाद मिलै छी। जा रहल छियै गाम पर आओर देखियौ अगाड़ी अगाड़ी हमर बॉडीगार्ड मे हमर कुत्ता चलि रहल छै। आओर अभी छियै कमला बांध पर। तऽ देख रहल छियै पूरा ई बिरिया जमा कऽ लेलियै मुट्ठी। बाकी जे सब भी बिरिया खेने छी कमेंटमे बतायब। बिरिया खायमे तऽ बहुत नीक लगै छै, लेकिन ई मुट्ठी जमा केनाइ बहुत मुश्किलके काम। जते आसान खायमे है, बनबैमे ओतबे मेहनत। आओर खेसारियोके बनाओल जाइ छै, लेकिन ई छलै बथुआके बिरिया बनलैए एहिबेर। ताहिके बाद तिसौरी बनलैए। जे सब भी मिथिलामे हैब ई सब जरूर खेने हैब। बाकी जगहके तऽ बात नहि कहि सकै छी, लेकिन मिथिलामे जे हैब ओ सब खेने हैब। तऽ आओर विशेष की, आब जाइके है राजनगर, एकदम तैयार उयार हेबै। आओर राजनगरमे छै NTT nursery teacher ट्रेनिंगके यूजर ID आओर पासपोर्ट लबैके छै राम गुलाम फाउंडेशनसँ, तऽ ओतऽ जा रहल छी। तऽ अभी हम राजनगर सहसपुरमे पहुँच गेल छियै आओर देख रहल छियै पीछामे छै आओर बैनर सब लागल राम गुलाम फाउंडेशन हायर एजुकेशनके। आओर एहिया आयल छलियै यूजर ID passport लै लए। बाकी अभी आब जाइके छै पेट्रोल पंप पर और गाड़ीमे तेल लेबै, ओहिके बाद जेबै घर पर। और बता दी कि एतऽ कोनो भी कोर्समे अगर एडमिशन लैके हैत तऽ एक बेर सम्पर्क जरूर करब। बाकी देखा दै छी अहाँ सबके हम बैनर की की एतऽ एडमिशन उपलब्ध छै। देख रहल छी हमरा पीछामे banner B Ed, D El Ed, B S C nursing, N T T, अमीन, M com, M S C, B pharma, B pharma. देख रहल छी जते पर देखा रहल यऽ बैनर पर सब कुछ एतऽ उपलब्ध छै, तऽ एक बेर जरूर आयब। हमरा पीछामे देखा रहल हैत राज कैंपस। जा तऽ रहल छली पेट्रोल पंप पर, तऽ कहलियै कैला नहि राज कैंपस होइत चलै छी। बाकी एकर ब्लॉग हमरा चैनल पर छै, लेकिन ओ हिन्दीमे छै, लेकिन एकरा मैथिली वर्जनमे बनायब। और एकर और राम गुलाम फाउंडेशन के दुनू के ब्लॉग बहुत जल्द चैनल पर उपलब्ध करे वाला छी। तऽ देख रहल छियै पीछामे अखन राज पैलेस छै। अभी जा रहल छी पेट्रोल पंप पर, लेकिन बहुत जल्द एकरो सबके ब्लॉगिंग अहाँके मिलत फेर से एहि चैनल पर। अभी जा रहल छी पेट्रोल पंप पर, ओहिके बाद जायब घर। आब एके बेर घर पर।